जय मिथिला। स्वागत कर रहल छी। एखन हमसब उपस्थित छी बेनीपुर प्रखंड के मैनार गाँव में, जाहिमे भव्य काली पूजा भऽ रहल छै और हमरा पाछू अहाँ सबके ओहिना जे छै से मंदिर के दृश्य देखाई देत जे कतेक सजावट। चूँकि काली पूजा के आइ दोसर दिन छै और दोसर दिन जे छै से सजावट कतेक सुन्दर छै से अहाँ सब अहिना देख रहल छियै। सबसे पहिने हम अपने सबके माँ के दर्शन करे से पहिने एहिठामका खासियत बता दी जे हमरा सबके जानकारी भेटल हन। लगभग 35 से 37 वर्ष से जे छै से एहिठमा लगातार काली पूजा मनायल जाइ छै और एहि काली पूजा में जे छै से विभिन्न गाम के व्यक्ति सब एहि जगह पर में आबै छै। विशेषतः अगर हमसब बात करी तऽ एहि क्षेत्रक लगभग 10-15 कोस में जे छै से एहि से सुन्दर तरीका से कतौ भी काली पूजा नहि मनायल जाइ छै। और सबसे पहिने अपने सबके चलै छी अंदर, समय नहि लेत माँ के दर्शन कराबै छी। तकरा बाद जे किछु ग्रामीण सब छथि, किछु जे कार्यकर्ता सब छथि एहिठामका कमेटी के, हुनका संग हमसब जे छै से बातचीत करबाक प्रयास करब जे एहिठामका पूजा के की केना विधि व्यवस्था छै। और जहाँ तक हमरा सबके जानकारी भेटल हन जे मानि लिअ एहिठामका मैया लग में जतेक भी आदमी अपन मनोकामना राखै छथि हुनका सबके मनोकामना जे छै से पूर्ण होइ छै। तऽ और चलै छी अंदर और सबसे पहिने अहाँ सबके माँ के दर्शन कराबै छी। माँ के दरबार में अयला के बाद भक्तक जे दुख छै से अपने आप जे छै से एहिठमा से पार भऽ जाइ छै। अर्थात ई कहियौ जे आदमी कतबो विपतल आबै छै माय के शरण में तऽ ओकर जे दुख रहै छै ओ अपने आप जे छै से दूर भऽ जाइ छै। वएह एहिठमा अहाँ सबके देखै के लेल भेटैत हैत जे एहिठमा जे छै से कतेक महिला पुरुष सब सब गोटा जे छै से एहि जगह पर में आयल छथि और एहि जगह पर में जे छै से अपन कोनो भी जे दिक्कत रहै छनि ओ अपन माँ के संग कहै छथि और ओ पूरा होइ छै। एखन माँ के दरबार में हमसब छी महीना में और एहिठामका जे दृश्य सामने जे हमसब देखेबाक लगातार प्रयास केबे केलहुँ जे एहिठामका जे दृश्य छै और माँ के जे स्वरूप छै से जे छै से अद्भुत छै। अर्थात ई कहियौन जे मतलब माँ के जे तमसायल जे चेहरा छै, तामस से जे कारी भऽ गेल छनि चेहरा, से अलौकिक लागि रहल छै। एहि के संग जे छै से और चलै छी हमसब आब कार्यालय पर में और कार्यालय के जे छै से प्रारूप अपने सबके लगातार हमसब देखेबाक प्रयास करब। हमरा सब संग जे छै से एहिठमा पूजा समिति के किछु सदस्य सब छथि, हुनका संग हमसब बातचीत करबाक प्रयास करै छी। सबसे पहिने अहाँ सब गोटा के जे छै से जागू मैथिल में बहुत बहुत स्वागत है। जी, अहूँ के बहुत बहुत स्वागत है। अपन परिचय दऽ देब। जी, कृष्ण कुमार झा, हम पूजा समिति के उपाध्यक्ष पद पर। भैया अहाँ के नाम? हम कृष्णानंद मिश्रा भेलहुँ और काली पूजा समिति के मेंबर छियै। अहाँ चैनल के स्वागत करै छियै जागू जागू मिथिला के। भैया अहाँ के नाम? हमर नाम अविनाश झा भेल, हम काली पूजा समिति के सदस्य छी। जी, अपने के स्वागत छै महिनामक धरती पर। हमर नाम बलराम झा भेल, हम काली पूजा समिति के एकटा सदस्य छी। अहाँके बहुत बहुत धन्यवाद के पात्र छी जे अहाँ एहि मेला में आबि कऽ हमरा सबके अपना न्यूज के माध्यम से जनता के जागरूक कऽ रहल छियै। विगत 35 साल से 35-40 साल के आसपास से एतऽ पूजा भऽ रहल छै। हमर नाम देवेश झा छी, हमसब एगो छोट मोट कार्यकर्ता छियै काली पूजा समिति के। तऽ अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद करऽ चाहै छी। बात बाकी अहाँके नाम? जी, हमर नाम आनंद कुमार मिश्र भेल। हमहूँ एहिमे कार्यकर्ता स्वरूप छी, एगो छोट मोट कार्यकर्ता छी। जहाँ तक हमरा सबके पता चलल हँ जे एहिठमा जे छै से पूजा जे होइ छै तऽ समस्त ग्रामीण के जे छै से एहिमे सहयोग रहै छनि, तऽ अहाँ सबके की केना मानि लिअ अहाँ सबके बुझा रहल यऽ? पूजा हम अहाँके कनि बताबै छी जे मतलब जखन ई पूजा प्रारंभ होइ छै प्रायः हरेक वर्ष 28-30 साल से पूजा भऽ रहल छै, ग्रामीण लोकनि करै छथिन। तऽ दीपा मतलब दुर्गा पूजा के ठीक बाद जतरा के एक दिन बाद से हमसब चंदा मंगनाइ पूरा गाँव में शुरू करै छियै, सहयोग राशि। तऽ ओहिमे समस्त ग्राम के लोक हमरा सबके साथ दै छथिन। चूँकि गाम बहुत पैघ छै, हमरा सबके 15 से 20 दिन पूरा चंदा कलेक्शन करे में लागि जाइ छै। एतेक पैघ विशाल आयोजन जे होइ छै ताहिमे हरेक व्यक्ति, हरेक हमरा सन सन वृद्ध आदमी, बुजुर्ग आदमी, नौजवान, बच्चा, हरेक आदमी हमरा सबके एहिमे सहयोग करै छथिन और सब आदमी के खून पसीना एक कऽ जखन दिन राति जखन इकट्ठा भऽ कऽ पूरा व्यवस्था करै छथिन तखन एतेक नीक चकाचौंध रोशनी में हम अहाँ आइ एक जगह एहि जगह पर ठाढ़ भऽ कऽ रिपोर्टिंग कऽ रहल छियै। बिल्कुल कहल जाइ छै जे अपना सनातन धर्म में और किछु होइ चाहे नहि होइ, लेकिन भक्ति के प्रति आदमी के जे भावना छै से सदैव से पहिनहे से छै से बनल आबि रहलै हन और ओ एखनो देखऽ के लेल भेट रहल छै। चूँकि अहाँ सबके ओनाही देखाइत हैत जे जते आदमी हमरा सब संग एखन छथि से सब गोटा जे छै से नौजवान छथि और एहि नौजवान में जे छै से रहैत जे छै से ई सब लगातार पूजा में अपन जे छै से सहभाग दऽ रहल छथि और नीक जकाँ पूजा करऽ के तैयारी कऽ रहल छथि। छथि। सर, हमरा चाहब ई एकटा चीज बताबी जे बहुत जगह हमरा सबके ई पता चलल है एहिठमा जे माँ भगवती छथिन और जतेक भी भक्त सब अपन मनोकामना लऽ कऽ एतऽ आबै छथि या मानि लिअ कबुला कोनो कबुला करै छथि, हुनकर सबके पूरा होइ छै, तऽ एहिके पाछू की केना रहस्य छै? जी, निश्चित रूपसँ एतुका जे पावन धरती छै महिनामके, हमरा सबके जन्मसँ पहिलेसँ एतऽ काली जीके जे छै से पूजा होइ छै। काली जी पहिले जे छै से स्थापना नहि भेल रहथिन, लेकिन पूरा गाम मिलकऽ बाहरोके आदमी सब चन्दा दऽ कऽ बहुत सारा जे छै से श्रद्धाके रूपमे अपन मनोकामना पूर्ण कऽ कऽ जे छै से शक्तिपीठके रूपमे जे छै से भगवतीके स्थापना भेलै। तऽ बहुत सारा एतऽ आदमी एलखिन। अगर सच्चा श्रद्धा और सच्ची ईमानदारीके साथ एतऽ आबिके जे छै कोनो चीजके हम मांग करबै तऽ एहि मैयाके दरबारसँ आइ तक केओ नहि रिटर्न गेलै हँ आ नहि जेतै। वएह जे छै से हमर सबके श्रद्धा छियै, विश्वास छियै और ई बात सत्य छियै। चूँकि अहाँ अबियौ, अहाँ सब देख लियौ एतऽ आबि कऽ, लेकिन नेक ईमानदारी के साथ सच्ची श्रद्धा के साथ अबियौ और एतऽ जे भी अहाँके मनोकामना छै ओ जरूर अहाँके मैयाके दरबारमे पूरा हेतै, इएह हमरा सबके विश्वास छै। विभिन्न जगह जे पूजा में बहुत रंग के कठिनाई सामने आबै छै, विभिन्न रंग के समस्या सामने आबै छै, तऽ ताहिसँ अहाँ सब जे छै से मानि लिअ ओकरा निपटाबऽ के लेल अहाँ सब की केना व्यवस्था एहिठमा केने छी? बता दी जे एहिठामक इएह खूबसूरती छियै, चूँकि एतेक पैघ गाँव छै जे विभिन्न प्रकारके लोक रहै छथिन, विभिन्न विचारधाराके लोक रहै छथिन और विभिन्न राजनीतिक दलके लोक सेहो रहै छथिन। समस्या एतऽ आबिके बेसी कनि गंभीर भऽ जाइ छै। तकर बावजूद माँ भगवतीके एहन कृपा छनि जे हरेक व्यक्ति, हरेक समुदाय, हरेक जातिके लोक, हरेक विचारधाराके लोक आबि कऽ सच्ची श्रद्धाके साथ भगवतीके मंदिरमे जुटि कऽ एतेक नीक जेना आयोजन करै छथि। देखल ई जाइ छै जे मानि लिअ बहुत जगहसँ सब रंग के शिकायत आबै छै। अहाँ सबके आइ जे छै से तेसर दिन लमसम जे छै से रात्रि भऽ रहल छै, तऽ सबसँ अधिक अहाँ सबके चूँकि एकटा अहाँ सबके कार्यालय बनल छै जे किनको कोनो प्रकार के समस्या हेतनि तऽ अहाँके कार्यालय में संपर्क करता, एहि जगह पर सबसँ बेसी अहाँ सबके शिकायत एहि मेला में कोन चीज के आयल? बहुत जगह आबै छै जे गहना चोरी भऽ गेल, फलां चिल्लां, सब रंग के शिकायत रहै छै। अहाँ सबके कोन चीज के शिकायत आयल हन? अमूमन देखल जाय तऽ समिति सदस्य हुनका सब विभाग के बंटवारा कयल छनि। प्रसाद वितरण हेतै ताहिके लेल अलग जे छै से व्यवस्था कयल गेल छनि, समिति सदस्य के प्रभार देल गेल छनि। एखन जे कलाकार सब आबै छथिन हुनकर अरेंजमेंट, खाना पीना के व्यवस्था केना ओ जेथिन, स्टेज पर में की केना हेतै, स्टेज केना बनतै, ओ अलग प्रभार छनि। कोष केना रखथिन, केना पूरा खर्च के वहन हेतै, ओकर अलग प्रभार। मंदिर पर में कनी देर पहिले अहाँ सब देखलियै हँ एतऽ आरती वंदना भेलै ने, हुनकर अलग प्रभार। मीडिया मैनेजमेंट केनाइ सारा अलग प्रभार। यानी कि जखन सबटा के छै कार्य के विकेंद्रीकरण भेल छै एतऽ, ताहि सब मिल के पूरा एकटा एतेक नीक आयोजन होइ छै। और संगे अहाँ कहलियै जे शिकायत कोन चीज के सबसँ बेसी आबै छै, तऽ शिकायत हमरा सबके सबसँ बेसी आबै छै जे अहाँ सब बेसी से बेसी और कार्यक्रम रखियौ, 5 दिवसीय कार्यक्रम छै एकरा और विस्तार करियौ। तऽ हमसब प्रयासरत छियै जे ई 5 दिवसीय कार्यक्रम छियै एकरा और भविष्य में विस्तार करियै, जाहिसँ दूर से दूर के लोग जिनका लग में 2-3 दिन बाद सूचना पहुँचै छनि काली पूजा के आबैत आबैत विलम्ब भऽ जाइ छनि, तऽ हुनका लग कनि और समय पर्याप्त रहतनि जे आबि कऽ ओ शांतिपूर्वक भक्तिपूर्वक एहि कार्यक्रमक आनंद लेता। चलू, बहुत सुंदर एखन हमरा सबके जानकारी देलथि यऽ। और अपने सबके जे छै से आगू जे मेला के दृश्य छै से हमसब जे छै से लगातार देखेबाक प्रयास करब। ताहिसँ पहिने एकटा छोट छिन निवेदन करब जे जे गोटे एहि चैनल पर में नया छी ओ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ और वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ लिअ, ताकि जे आदमी एहि जगह तक नहि पहुँच पेलथि यऽ या जिनका एहि जगह के बारे में नहि पता छनि हुनको सब गोटा के जानकारी भेट जानि। ताबत तक जय मिथिला। एखन हमसब जे छै से ई पूजा समिति के जे कार्यालय छै ओहि जगह पर मे छी और अंदर में किछु गोटे सब छथि, हुनका संग जे छै से हमसब बातचीत करबाक प्रयास करब जे ई सब मानि लिअ की केना व्यवस्था केने छथिन। सबसे पहिले चाचा जी अहाँके बहुत बहुत स्वागत है, अहाँके नाम की है? जी, हमर नाम सुरेश महतो है। एहि कार्यालय में एहि जगह पर में छियै, एहि समिति के मानि लिअ ई कार्यालय छै, एहि जगह से की केना अहाँ सब नियंत्रण करै छियै एहि जगह से? सबसे पहिने तऽ हम अपन परिचय दऽ दै छी जे पूजा समिति के कोष संरक्षण के नाते हम अपन कार्यभार एहिठाम कऽ रहलहुँ हँ। आ आइ लगभग 30 साल से ई पूजा एहिठाम चलि रहलैए। विशेषता इएह छै जे समूचा गाँवक सहयोग होइ छै आ हर वर्गके आदमीसँ अपेक्षा कयल जाइ छै जे किछु ने किछु सहयोग लेल जाय। आ हुनका सभक बदौलत बड़ा व्यवस्थित ढंगसँ हमरा सभक कार्यक्रम 4 दिवसीय ई कार्यक्रम होइए। हमरा सबके मुख्य उद्देश्य रहैए जे पूजा हमरा सबके व्यवस्थित हुए। ओकर अलावा प्रवचनके कार्यक्रम सेहो होइ छै, रंगारंग कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, एहि सब तरहक कार्यक्रम भेल। और 4 दिनका जे माहौल हमरा एहिठुमका रहैया, जेना लागै छै सम्पूर्ण गाँव एहिठाम आबि कऽ बैस गेला। हर वर्ग के आदमी, कोनो एहन व्यक्ति नहि छै जे कम से कम 4 दिन के दरमियान एहिठाम एको दिन नहि आबै छथि। तें सम्पूर्ण गाँव के एकटा यूनिटी सेहो एहिठाम कहल जाय। पूजा के माध्यम से सम्पूर्ण गाँव संगठित है, एक रूपता बनल है, यह विशेषता एहि पूजा के है। बड़ा व्यवस्थित ढंग से ई कार्यक्रम संपन्न होइया। हमरा सबके एकटा चीज बतेबाक ई प्रयास करी जे एहि जगह पर में छै से बहुत दूर दूर से आदमी सब आबै छथिन, तऽ एकर मानि लिअ भीड़ बेसी होइ छै, तऽ एकर नियंत्रण अहाँ सब कोना करै छियै? बड़ा एहिठुमका जे पूजा समिति के हमर युवा सदस्य अधिकांश छथि, हुनका सबके सबके भार बाँटल रहै छनि, किनकर कोन काज। जँ अगर भीड़ हमरा सबके बेसी अगर भऽ जाइ छै तऽ ओकरा कंट्रोल करैके लेल आइ तक हमसब प्रशासन के सहयोग न लेलहुँ आ अपेक्षा है जे आगो नहि लेब। हमही सब सक्षम छी जे कतबो भीड़ एतै ओकरा हमसब कंट्रोल कऽ लै छियै। चूँकि एहिठाम जगह पर्याप्त छै, जगह के कमी नहि छै, तऽ ताहि दुआरे हमरा सबके ओतेक दिक्कत नहि होइया, मने भीड़ कंट्रोल करे कोनो बेसी दिक्कत हमरा सबके नहि होइया। अच्छा, एहिठमा लगभग मानि लिअ कोन कोन बहुत दूर दूर से आदमी सब आबै छथिन, तऽ लगभग अहाँ सबके की अंदाजा भेल जे कतेक दूर से आदमी सब एहिठमा जे छै से मेला देखऽ के लेल, माँ के दर्शन करे के लेल एहि जगह पर में आबै छथिन? लगभग 15 किलोमीटर के रेडियस में जतेक भी गाँव छै, हमरा सबके अंदाजा है जे लगभग हर गाँव के लोग एहि 4 दिवसीय जे हमरा सबके कार्यक्रम है, कम से कम एक दिन निश्चित रूप से ओ आबै छथि हमरा सबके कार्यक्रम निश्चित। 15 किलोमीटर के रेडियस में जतेक भी गाँव, यानी कुल मिला के कहल जाए तो 25 से 30 गाँव के आदमी निश्चित रूप से एहिमे आबै छथि। एहिठमा एकटा चीज और हमरा सबके पता चलल हन जे कोनो भी भक्त अगर विपतल रहै छथि और माँ से जे मानि लिअ विनती करै छथि, जे कबुला किछु करै छथि, तऽ हुनकर पूरा जरूर भऽ जाइ छै। एहिके पाछू की केना रहस्य छै? सबसे पैघ बात ई है जे एहि पूजा में एतेक बेसी पारदर्शिता है, एक एक रुपैआ के हिसाब एहिठाम राखल जाइया। पूजा संपन्न भेलाके बाद हमरा सबके आय कतेक भेल, कतेक खर्च भेल, ओकर सार्वजनिक ब्यौरा समूचा गाँव में हमसब देलहुँ। तकर परिणाम स्वरूप ई छै जे गाँवक लोकके ततेक बेसी श्रद्धा एहि स्थानके भऽ गेलैए, आ हमरा सब जानै छी जे श्रद्धा जखने बढ़ै छै ओहिसँ शक्ति बढ़ै छै, तऽ तकर परिणाम ई होइया जे एहिठाम जे भी केओ मनोकामना, कोनो भी प्रकारके मनोकामना लऽ कऽ आबै छथि, हुनकर पूर्ण होइ छनि। चूँकि एहिठाम शक्ति हुनकर बड बेसी बढ़लनि हँ, श्रद्धा ततेक बेसी गौआके छै, तकर मुख्य कारण हमरा इएह लगैया जे पारदर्शिता एतेक बेसी छै एहिठाम जकर जवाब नहि छै। 1 रुपैआ पूजा कार्यकारिणी के जतेक भी सदस्य छथि, 1 रुपैआ के एम्हर आम्हर नहि कऽ कऽ सम्पूर्ण रूप से समर्पण भाव से एहिठाम सब केओ काम करै छथि। तकरे परिणाम छै जे एहिठाम शक्ति बढ़लै, आ ओहि शक्ति के कारण जे भी केओ मनोकामना लऽ कऽ आबै छथि ओ पूर्ण होइ छै। बहुत सुंदर। एखन हमरा सबके जे छै जानकारी देलथि और हमसब एखन जे छै पूजा समिति के कार्यालय पर में छी और सामने एकटा चीज अहाँ सबके देखाइत हैत, ई सुंदर जे छै से सेल्फी पॉइंट बनल छै, अर्थात जे आदमी फोटो घिचाबै के लेल आबऽ चाहै छथि से एहिठिमा आबि कऽ अपन जे छै से फोटो खिंचा सकै छथि, तस्वीर लऽ सकै छथि। ई एकटा जे छै से बहुत सुंदर जे छै से एहिठामका दृश्य छै। और सामने ओनाही अहाँ सबके देखाइत हैत जे लिखल छै सेल्फी पॉइंट माँ काली पूजा महोत्सव महीना, और एहिमे जे छै से ओनाही अहाँ सबके देखाइत हैत। और हमहूँ चाहब जे एक बेर हमहूँ अंदर आबी और ओनाही अहाँ सबके देखाइत हैत जे एहिठामका जे नजारा छै से कतेक सुंदर लागि रहल छै, से अहाँ सबके ओहिना देखाइत हैत। सामने मंदिर छै, एहि जगह पर ठाढ़ भऽ कऽ अहाँ सामने के दृश्य सेहो देख सकै छी। तकरा बाद बगल में छै से कार्यालय छै, कार्यालय पर में जे कोनो भी अहाँके शिकायत सुझाव या जे कोनो भी समस्या या से एहिठिमा अपन जे छै से सेहो दऽ सकै छी। आ तकरा बाद अगल बगल में पूरा जे छै से झूला तूला के व्यवस्था छैहे, ओहिठिमा जाके अहाँ मेला के आनंद सेहो उठा सकै छी। जी हाँ, बातचीत के क्रम में एकटा और जे हमरा एहिठुमका विशेषता है से छूटि गेल रहे, ओकरा बतेना एहि दुआरे आवश्यक है जे हमसब जे चंदा कलेक्शन करै छी, यानी संपूर्ण गांव के जे सहयोग लै छी, ताहिमे हमरा सबके साल में एक बेर हर दरवाजा पर गेनाइ आवश्यक है। ओहिमे हमसब ई नहि देखै छियै जे आदमी हमरा बेसी दै छथि या केओ कम दै छै, दुनू आदमी में कोनो प्रकार के भेदभाव नहि छै। हर कौम के, हर धर्म के, हर दरवाजा पर हमरा सबके साल में एक बेर चंदा के लेल जाइ छी, जे हुनको लागनि जे ई मंदिर हुनको छियनि। ताहि दुआरे जे कमो हमरा सहयोग करै छथि हुनको हम ओतबी महत्व दै छियनि जे सबसे बेसी हमरा सहयोग करै छथि। इहो एकटा बड पैघ विशेषता एहिठुमका है। बिल्कुल ताहि प्रकार से। और एना जे छै से काल्हि खुना फेर कोनो और जगह से कोनो और काली मंदिर पर से अपने सबके बीच उपस्थित है। तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली, जय माँ काली।